नेपालक गंडकी नदी से चलल शालिग्राम शिला राम जन्मभूमि अयोध्या पहुंच गेल अछि। ई वएह शिला अछि जाहिसँ कहल जा रहलैए जे भगवान राम आ सीताक प्रतिमा बनाओल जेतै। से नेपालसँ अयोध्या लेल ट्रकसँ चलल ई शिला जाहि बाटे गेल ताहि क्षेत्रक लोक एकर दर्शन करबाक लेल आ कि पूजा पाठ करबाक लेल व्यग्र देखल गेला। ठाम ठाम शिलाक स्वागत आ पूजा पाठ सेहो भेलै। मुदा इएह सभक बीचसँ एकटा एहन वीडियो सोझायल अछि जाहिमे एकटा मुस्लिम युवक आपत्तिजनक बात बजैत देखल जा रहल अछि। से वीडियो में ई पूरा मामला सविस्तार कहब, नफरत पसारा वाला ओ वीडियो सेहो देखायब। मुदा ताहिसँ पहिने नमस्कार, अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर हाल समाचारक संग हम छी अक्षय। असल में 31 जनवरी का जखन शालिग्राम शिलाक यात्रा बिहारक पूर्वी चंपारणक चकिया से जा रहल छल तऽ एकटा मुस्लिम युवक एहि यात्रा के वीडियो बना ओकरा आपत्तिजनक बात बजैत सोशल मीडिया पर पोस्ट कऽ देलक, जे वीडियो अपने लोकनि सेहो बगल के खिड़की में देख रहल है। एहि वीडियो में युवक कहैत अछि जे ई ओ पत्थर अछि जे राम मंदिर लेल जा रहल अछि। ई मंदिर बाबरी मस्जिदक ऊपर बनत। आइ पत्थर लऽ जा रहल छें, लऽ जो, मुदा एकटा एहनो समय एतैक जहिया हमर नस्ल ओतऽ फेर बाबरी मस्जिद बनायत। ओतऽ हमर बाबरी मस्जिदक दावेदारी कायम रहत। अहूँ सब सुनू ई वीडियो। ये वो पत्थर है जो हम राम मंदिर के लिए, आरएसएस के मंदिर के लिए जा रहा है, जो हमारी बाबरी मस्जिद के ऊपर बनेगी। आज ले जा रहे हो पत्थर, ले जाओ, लेकिन याद रखना कि एक वक्त आएगी जब हमारी नस्लें वही बाबरी मस्जिद इंशाअल्लाह बनाएगी। बाबरी मस्जिद की दावेदारी कायम रहेगी। बाबरी मस्जिद जिंदाबाद, नारे तकबीर, अल्लाहू अकबर। ये वो पत्थर है जो हम राम मंदिर के लिए, आरएसएस के मंदिर के लिए जा रहा है, जो हमारी बाबरी मस्जिद के ऊपर बनेगी। आज ले जा रहे हो पत्थर, ले जाओ, लेकिन याद रखना कि एक वक्त आएगी जब हमारी नस्लें वही बाबरी मस्जिद इंशाअल्लाह बनाएगी। बाबरी मस्जिद की दावेदारी कायम रहेगी। बाबरी मस्जिद जिंदाबाद, नारे तकबीर, अल्लाहू अकबर। ये वो पत्थर है जो हम राम मंदिर के लिए, आरएसएस के मंदिर के लिए जा रहा है, जो हमारी बाबरी मस्जिद के ऊपर बनेगी। आज ले जा रहे हो पत्थर, ले जाओ, लेकिन याद रखना कि एक वक्त आएगी जब हमारी नस्लें वही बाबरी मस्जिद इंशाअल्लाह बनाएगी। बाबरी मस्जिद की दावेदारी कायम रहेगी। बाबरी मस्जिद जिंदाबाद, नारे तकबीर, अल्लाहू अकबर। तऽ अपने लोकनि सेहो देखलहुँ जे कोन तरहे सार्वजनिक रूपे वीडियो पोस्ट कऽ अयोध्याक निर्माणाधीन राम मंदिरक अस्तित्व पुनि मटियामेट करबाक नफरत पसारल जा रहल यऽ। हालांकि वीडियो वायरल भेलाक बाद सुरक्षा एजेंसी हरकत में अछि आ टटका खबरि ई छैक जे कार्रवाई करैत एनआईए किछु लोक के हिरासत में लऽ लेलक अछि। एनआईए एहि मामला में मेहसी थाना किछु संदिग्ध के धेलक अछि, जकर लिंक प्रतिबंधित संगठन पीएफआई अर्थात पॉपुलर फ्रंट ऑफ इंडिया सँ होयबाक बात कहल जा रहल यऽ। विभिन्न मीडिया रिपोर्टक अनुसार एनआईए के टीम पीएफआई के राज्य सचिव रियाजक घर सेहो छापा मारलक अछि। जनतब दी जे रियाज चकिया थाना कुआबा गामक निवासी अछि। तऽ ई एकटा बड़का खबरि जे राम मंदिर आ शालिग्राम शिला पर आपत्तिजनक टिप्पणी कऽ वायरल केनिहार युवक पर एनआईए के टीम लगाम कसलक अछि। किछु गोटे के गिरफ्तार केलक अछि आ बताओल ई जा रहल यऽ जे एहि सब किरदानीक पाछा प्रतिबंधित संगठन पीएफआई के हाथ छै। अपने लोकनि एहिना देखैत रही मिथिला चैप्टर। जँ एखन धरि चैनल के सब्सक्राइब नहि केलहुँ अछि तऽ एखने सब्सक्राइब करी, जाहिसँ कि मिथिला सहित देश दुनिया हाल खबरिसँ हम अपने के अपडेट राखि सकी। हाँ, हमर सभक फेसबुक पेज के लाइक आ फॉलो करी, संगहि मिथिला चैप्टर डॉट कॉम पर सेहो विजिट करी। पूरा वीडियो देख देलियै ताहि लेल बहुत बहुत धन्यवाद। कैमराक पाछा छथि विशाल, हम छी अक्षय, नमस्कार।